तलवार के सिवा और किछु नहि भेटल। विद्यापति, यहाँ की कऽ रहल छी? भगवान शिव, हर हर महादेव। महादेव नो उगना। शिव सिंह के हम सब नहीं बचा सकलियन। क्यों जीवित छी? रे उगना संकेत निकेतन बैसल रतन बिहि आनि समारल देखल नयन सरूपे माधव की कहब सुन्दर। और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी मिथिलांचल के तो छै सबसे बड़का फिल्म या मिथिलांचल के पहचान किनका से भेलै, हुनका ऊपर बने वाला फिल्म विद्यापति 7 जून के मिथिलांचल दरभंगा में तथा हम सब राजधानियों तो होइ छलियै पूर्व में, ओतऽ ई फिल्म पहिने रिलीज होयत। ओहिके बाद मिथिलांचल नहि पूरा भारत में ई फिल्म धीरे धीरे भारत के छोड़ि कऽ विदेश नेपालो में भऽ सकैए। दर्शकके रुझान तेहन जेना टेलर आयल छलै, टेलरमे दर्शक विभिन्न प्रेम देलखिन, स्नेह देलखिन आओर फिल्म बहुत जल्दी बनि कऽ तैयार भऽ कऽ आओर दर्शकके बीच आबि रहल छै। आओर मिथिलाञ्चलके सबसँ बड़का हस्ती होइ छै विद्यापति, हुनका ऊपर बनैवला फिल्म छै। आओर हमरा साथ फिल्मके अभिनेता सेहो छथि, हिनकासँ विशेष बात करबनि आओर जानकारी लेबनि फिल्म बारेमे आओर फिल्म कहिया बनलै आओर कहिया दर्शकके बीचमे तारीख 7 तारीखके आबि रहल आओर फिल्मके की रुझान छै आओर दर्शक केना स्नेह करै छै। बता दियै जे पूर्व ई फिल्म चाहे विद्यापति सभागार पटना होइ या चाहे मिथिला हाटमे विभिन्न जगह दर्शकके भीड़ रहै छलै, तहन ईसब प्रमोशन करऽ जाइ छलै फिल्म। तऽ हमरा साथ तुषाल जी छथि, जे अभिनेता छथि तुषाल झा। बात सबसँ पहिने स्वागत करै छी अपनेके। प्रणाम, गोर लागै छी सब गोटेके। जी, पूछऽ चाहब विद्यापति फिल्म एलैए आओर 7 तारीख रिलीज हेतै आओर बहुत जल्दी बनि कऽ, हमरा नहि लागैए कि मिथिलाञ्चलमे एतेक जल्दी कोनो फिल्म बनि कऽ तैयार होइ छै, तऽ दर्शकके एहिके प्रति केहन रुझान बुझाइए? देखियौ, सिनेमा एतेक जल्दी बनै छै एहू लेल जे छै से हम दर्शकेके जे छै से धन्यवाद दै छी, किएकि जे इंट्रेस्ट अहाँ सब एट the time of मेकिंगके समयसँ जे इंट्रेस्ट देखबै छियै तऽ प्रोड्यूसर कम्पनीके प्रोडक्शन हाउसके ई रहै छै कि जल्दसँ जल्द जे छै से अपन व्यूअर्स लग सिनेमाके पहुँचा दी। आओर ई रुझान तऽ जेना अहूँ सब देखलियै बहुत बेसी छै। आओर बेसी की कहब, हमसब जे एखन फिलहाल आँकि रहल छी एकर ट्रेलरके व्यूजसँ तऽ मोर देन 1 मिलियन व्यूज जे छै से ट्रेलरके भेटलैए, तऽ ई सौभाग्यके बात छै। बाँकी सिनेमा अहाँ सबके बीच जल्द आबि रहल अइ, तऽ अहाँ सब देखबै तऽ ओकर टिप्पणी जरूर देब। अहाँ बबितिया फिल्म सेहो बनेने छी, ओहोमे दर्शक बहुत बढ़िआँ प्रेम देने छलै बबितियामे। आओर विद्यापति आबि रहल छै, ट्रेलर 1 मिलियन देलैए आओर मिथिलाञ्चलके आदमी नहि बाहरोके आदमी देखलखिन विद्यापति बारेमे जानै तऽ रुचि रहै छै, तऽ एहि फिल्ममे विद्यापतिके प्रति तते रुझान, विद्यापतिके बारेमे डिटेल तते छै। पूरा विद्यापतिपर बनल सिनेमा छै। विद्यापति अपन सबके रोल मॉडल छथि, तऽ हमसब पूरा मिथिला जे छै से एक तरहसँ बुझियौ जे विद्यापतिपर बेस्ड छै। आओर हमसब अपन कल्चरके अपन संस्कृतिके जे छै से विद्यापतिसँ जोड़िकऽ हर संस्कारमे हुनकर गीत जे छै से रहै छै। तऽ एहि दुआरे अगर सिनेमा जहन अहाँ देखबै तऽ विद्यापतिके जे किछु अनछुअल पहलू छै जे आओर सबमे हमसब नहि जानै छियै, हमर सबके यूथ आइ काल्हि ई एहिसँ अवगत नहि छथि, तऽ तकरा देखाबैके प्रयास कयल गेलैए। युवावस्थासँ लऽ कऽ जे छै से वृद्धावस्था तकके जे एकटा फेस छै से देखायल गेलैए सिनेमामे। तऽ अहाँके विद्यापतिके हर रूप देखऽके भेटत, हुनकर हर खास बात केना ओ जे छै से भक्त कवि बनलथि, पहिने श्रृंगार कवि छलै, तऽ एना हर अनछुए पहलूके जे छै से अहाँके देखै लए भेटैवला अइ। आओर बहुत एहन दर्शक जे बेसब्रीसँ इन्तजार कऽ रहल छी सिनेमा हॉल कहिया जायब आओर टिकट केना मिलत हमरा, ऑनलाइन एडवांस छै कि ऑनलाइन छै या सिनेमा हॉल गेला बादे आओर कतेक समय पहिने मिलत, ओहो पर डिटेल। हँ, तऽ सिनेमाके टिकटके जहाँ तक कि बात छै तऽ अहाँ सब जहन एकटा तऽ तरीका छै, अहाँ ऑफलाइन परचेज कऽ सकै छी। सिनेमा हॉल जे छै लहेरियासरायमे साहिल सिनेप्लेक्स छै, ओतऽ जाकऽ जे छै से अहाँ टिकट लऽ सकै छी। हमसब एकर प्रबन्ध जे छै से ऑनलाइन सेहो केलियै यऽ। अपन हमर सबके यहाँ कम्पनीके व्हाट्सएप नम्बर छै, ताहिपर अहाँ जे छै से सम्पर्क कऽ सकै छी, ओतऽ अहाँ अपन रिक्वायरमेन्ट डालि सकै छी। हमर सबके इंस्टाग्रामके पेज छै, ओतऽ अहाँ सेहो मैसेज कऽ सकै छी। हम अहाँके 2टा नम्बर जल्द एहि वीडियोके माध्यमसँ अहाँके देब, जाहिमे अहाँ सब अपन टिकटके जे छै से इन्क्वायरी डालबै तऽ अहाँके टिकट जे छै ऑनलाइन सेहो अवेलेबल हैत। इंस्टाग्राम I D बता देतियै। आ Janaki films production @ Janaki films प्रोडक्शनके नामसँ इंस्टाग्राम चैनल छै। आओर अहाँके वीडियोमे जे छै से नम्बर आओर ई चैनल लिंक दुनू जे छै से हम टैग कऽ देब। आओर पूछऽ चाहब विद्यापति फिल्म बनलै आओर मिथिलाञ्चलके आदमी तऽ तेना विलुप्त भऽ गेल छलै फिल्म सब जेना पहिने जमाना आबै छलै ओना विलुप्त भऽ गेल छलै आओर नया उभरता चेहरा छै मिथिलाञ्चलके, एक पर हिट हिट फिल्म अहाँके आबि रहल यऽ मिथिलाञ्चलमे, की बुझाइए मिथिलाञ्चल फेर पुरने दौरमे एतै फिल्मी दुनिआँमे? बिल्कुल एतै। आओर हम कोनो स्टार भऽ सकैए अहाँसभ लेल छी, लेकिन एक्चुअली स्टार जे छै से व्यूअर लेल होइ छै, अभिनेता व्यूअर लेल होइ छै। अगर जे छै से व्यूअर दर्शक जे छै से ओकरा अहाँसभ ओतऽ तक पहुँचेलहुँ हेँ, तैँ हमहूँ अपना आपके सौभाग्यवान बुझै छी जे अहाँसभके बीचमे किछु ने किछु एंटरटेनमेंटके माध्यमसँ प्रस्तुत कऽ रहल छी। सिनेमा, हालाँकि सिनेमा हॉल तऽ आब बहुत कम छै। रीजन एहिके पीछा हम इएह देखलियै हर जगह विजिट कऽ कऽ कि आब लोक जे छै से एंटरटेनमेंटके साधनके मोबाइल बना लेने छै, जखन चाही हाथमे एंटरटेनमेंट रहै छै। पर अखनो जे ई बात छै, अगर कोनो नीक कंटेंट होइ आओर ओहिके प्रति जे लोकके जे लागै कि नहि ई सिनेमा देखऽके छै, तऽ ओ अखनो चाहै छै जे बड़ा पर्दापर ओ सिनेमाके देखल जाय।